अइया टूट गेलै। ए बारी मुँह तऽ सात रंग करैत जे अही ने छै दियर उएह छै भौजी। हम अपन शपथ कहै छी, कोनो एहन बात नहि छै यहाँ बुझल। माय छै कि बहुत, लेकिन हमरा या भौजी के बारे में एहन गंदा बात जबान पर नहीं लाबू। सुनू ये, बाजार जेबै ना तऽ कनि अनार तनार बनिया। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। भौजी छियै ना? हाँ की भेल आबू ना ये? आ बाप रे, जब आबै छै कथी भेल ये अहाँके? बाप रे कतौ से लिए तऽ नहि कम आबू बैठू। ने मन उदास देखै छी। हाँ हमरा नहि भेल छै कुछो, मन कथी लए उदास रहती? बोखारो तोखारो? हैया नहि हमरा बोखार तोखार। एना कथी लए मन मारि के बैठल रहै छथुन? तऽ मन मारि के कहना छै एलियै अखनी दुआरि पर सँ, की करबै बैठलियै ताब तब ओना सँ अहूँ एलियै। आइये हमरा पूछै छियै अहाँ उदास छियै कि खाना छियै कि भुखले छियै ना? आ मगर जे कनिया जे एलियै एते दिना भए गेल यऽ, मगर पुछलियै अखन तक कनिया दए जाय भौजी केना छै की छै नहि छै, को दिना हम अखन तक सुनलहुँ अहाँके। बाप रे बाप, ओ धिया पुता छियै, ओ कोनो नहि बुझै छै भौजी। आ से होइ छै भौजी लए बुझै छियै आबै छियै। यहाँके हम कते मानै छियै भौजी, जेना माय जेठ भौजाइ माय राखी लै छै से बात बुझै छियै। सब दिना यहाँके बेटा जकाँ हम रहै छी। अहाँके कनिया के हम कहियो भेला करलहुँ यही के भेला करलहुँ? कथी लए करबै भेला? एकटा भौजाइ एकटा हमर कनिया, दू भाई के भैयारी। बेटी जोड़ा करने रहै छी। हैया टूटि गेलै। ए बारी तब कहैत रहै छै भैया, कहैत रहै छै रो ई घर उजारि देतै। केना के उजारि देतै? गेलियै ओना नहाय लग पोखरि मे टूटि गेलै। परसुक मा तऽ हम नहि गेल रहियै बाजार से। तऽ टूटि गेलै तऽ की करियै हम कहू ने? कि ककरो हम दए आबै छै? नहि फेर न एबै, नहि कोनो बात छै। अथी भाईजी कतऽ गेलै? केना गेलै कोना गेलै नहि गेलै, कखनी रहियै अंगना मे से? ओकरो नहि रहै छै, ओहो रहै छै। ओ आबै छै कोना से ने तऽ कहै छै कनिया छोटकी कोना गेलै, खेलकै खेलकै। ए तऽ भैया के बड तऽ कहते हमरा माय मत नहि छै कनिया पर, अहाँके माय मत नहि छै कनिया, माय मत नहि छै, सब पर छै। मगर एकटा गप, जखनी जाइ छी ने कनिया लग तखनी मुँह तऽ सात रंग करैत रहै, कोनो हँसी खुशी से नहि बाजैत रहैया। हमरा की बुझि पड़ैया भौजी, ओकरा घर मे भाय भौजाइ नहि छै बहन जुति घर। आ भरि तक की बात करै छियै, बात करै छियै, हँसै छियै बजै छियै, ओकरा जलन उठै छै। कोना नहि सोचना चाही ओ बात सब। दियर भौजाइ छियै, एहिठिना बैठल छियै, कोनो गप सप नीक बेजाय करै छियै। आ सुनू ने, आ इहो होइ छै ने कखनो ने कनि कते लरम से बोली बाइ छै ने, हरदम कहू कोना गेल कनिया आ की कहै छियै? टेटिये कौआ टेटिये बाजै छै। छोड़ि दे, ओ अपने 4 दिन 10 दिन रहतै, अपने रंग ढंग पकड़ि लेतै। हमर खानदान देख के तऽ लोग जलैत रहै छै। केना करबै, घर अङ्गनामे नहि रहबै, थाह नहि छै। नैहरामे छै ने हमरो आरके, छै ने आओर लोक सबके भाय भौजाइ, एहि दुनटाके दुनटाके देखैत रहै छियै हर समय गुदुर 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 की गप करै छै नहि करै छै, ओकरे लए हर समय बैठल रहै छै। हमरा सेहनता नहि छै जे हमर घर हमरा लगमे बैठल, हर समय तऽ ओकरा लग बैठल रहै छै। हम की कहबै केना करबै, बड़ टेंशन होइ छै। आ ओ निर्लजिया छै, ओहो एकरेमे सब एहने छै। ओहो कहै छै लड़का खराब छै, लेकिन औरतके अपन सोच अच्छा राखैके चाही। क्या गेलै ओहो एहन खराब छै, नैहरेसँ बिगड़ल छै शायद, तहिना लगै छै। मनुष्य छिच्छा नहि छै। केना कऽ हमर मनुष्यके समझाबै जे एना नहि कर? ओकरा नजरमे की छै नहि छै, की भए गेल छै ओकरा खातिर? हर समय तऽ उठै छै, सुति कऽ उठै छै तैयो, सुतल जाइ छै तैयो, जाब ओकरा नहि देखै छै ता ओकरा मूडे फ्रेश नहि होइ छै। की छै एहन ओकरामे? केना कहबै बुढ़बा बुढ़ियाके? बुढ़बा बुढ़िया कहबै लाजेवला बात भेलै। तोरा नहि छै अपन घरवलाके कंट्रोल करऽ। भैया तऽ भातो नहि खेनाइ यै। अच्छा भैया बाजार तैयार गेल छै? आ कतऽ गेल कोना कोना? ओ ये देख एबरी देव हम गले लगल, गला सेट नहि होइ छै, एकदम गले लगल ठाकि एकदम तेहन मिलानी से किन नहि जेबै। कथी सोना के यै? हाँ भैया के कहलियै तऽ भैया कहलकै हाँ। सुनू तऽ चलू, देख काम छै, चलू ने चलू ने। की भेल ये? कथी कहै छी? हाँ हर समय की गुदु गुदु की रहै छौ? बोलो से बोल देखी तोहर पपिया मन छौ, तोरा बोलो से टेंशन हमरा आइ काल्हि तू बड़ देखै छौ, दिमाग तोहर चलबैत रहै छी बेसी। हमरा सिखबै छी? तोरा नहि खाइत कोनो चीज नीक लगैत रहै छौ, नहि पानि पियैत नीक लगै छौ, हम बुझै नहि छियै। हम एतबे बुझै छियै, हर समय आबै छै तऽ की रहै छौ ओकरा गुदुर गुदुर, की एकरा छुबैत रहै छै, की छुबैत रहै छौ? हे भगवान, केना के तोरा समझेबै, केना के समझेबै? भौजी छियै एतबे नहि बुझ, हमरा तू जिया देबही कि नहि जिया देबही से कह। देखो बाब हो की कहबै रह न बैठ, भौजी कथिन कहै छै? भौजी ए बैठ तऽ बताउ भौजी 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 पाल पड़ै छै भौजी की छौ भौजी की छौ बाते नहि अहाँ बुझै छी बुझलियै अहाँ हँ देखै छी ने ओकरा कॉल दै छै ने एकरा लगबा वाला आबै छियै रे भौजी गप करै छी चुप लेके चुप दो चुप नहि गप करै छियै दुनू प्राणी ओकरा कथी छै कनिया मान ले ओकरा कथी छै तब ऐ सुनू ने कहै छी यहाँ बोलो से टेंशन माथामे नहि ने लिअ भाय भौजाइ छियै एक क्षण गप सप नहि करबै हँसी मजाक नहि करबै और लोग के छै भाय भौजाइ का अहीं टा के और लोग भौजी छै एकटा बात बुझै आ दियर छै की अहीं टा छै अहीं टा छै दियर ओएह टा छै भौजी देखियौ सब हम नहि देखने छी कहियो ए बज्जे नहि देबै हमरा सब रंग के दियर होइ छै सब रंग के भौजाइ होइ छै हमर भौजाइ छोट झूठा दिलासा हमरा नहि दिया बुझली हमर भौजाइ ओहन नहि छै यहाँ सबक के छै यहाँ सबक हमर भौजाइ नहि बात नहि छौ न रवि न हमर सब हे भगवान केना के हम की कहबै हम अपन शपथ कहै छी कोनो एहन बात नहि छै यहाँ गलत फहमी मे छी बुझलियै my जकाँ मानै छियै ओकरा हमरा बचपन मे my मरि गेलै लेकिन my के सुख नहि पाबलियै लेकिन भौजाइ हमरा पोसि पालि के जवान केलकै भाय भौजाइ my छै कि बहुत छै देखी कतऽ कतऽ हे भगवान कथी एहन बात सुनबै छै कान के हमर बहेल भए गेलै सुनै से पहिले यहाँ लाज रहतौ तऽ नहि जेतै ओकरा हमरा एने कहियो के क्षण बैठ के बात करली नीक बेजा बात करली यहाँ कह जहिया से हम बियाह कर के लियो तहिया से ओकरा नीक बेजा बात नहीं करली तो ओकरा से हर समय बात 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 भौजी ई लेबै भौजी सिकरी लेबै भौजी मोती लेबै कथी छियै ओकर ध्यान नहि कमबै छै नहि तऽ तोरा लग ओतऽ बड़ फिक्र रहै छौ आब तऽ कहै छी अंगुरी काटै छी अपने घा लेकिन हे यहाँ के हम बिनती हमरा करै एकटा छी टिकली कीन के देलियै ओकरा चांदी के सिकरी आ मोती बना लिअ, देलियै हम- तिलहरी बना दिअ सुनू भौजी के बजबै छी यहाँ के मन में तकलीफ जहिया हम छोड़ि देलहुँ ने कुत्ता के दशा हेतौ लिअ लखवा हम वाला। यहाँ से बुझियौ तऽ वचन दै छी वादा करै छी आइ से हम भौजी के नहि बजेबै लेकिन हमरा या भौजी के बारे में एहन गंदा बात जबान पर नहि लाबू करबे करै छी अहाँ तेने कहून कुछ नहि करै छी हम मात्रे भौजाइ कम my के रिश्ता रखने छियै हम लेकिन सबके यहाँ के सामने के पड़ो छौ यहाँ के मन में कल ए छपल सबके सामने के पड़ो छौ उ भैयो देखै छै हम तैयो जाइ छी अंगना तऽ गप शुरू भए जाय अंगना से निकलै छी बाबुओ देखै छै तैयो लेकिन कोइ नहि हमरा देखैए। कोइ नहि बुरा बात सोचलकै लेकिन यहाँ सोचलियै ने लिअ यहाँ हमर सब सोचै के अधिकार छै ठीके छै लेकिन ओकर कथी यहाँ अधिकार छै? यहाँ के कहियो हम अवहेला केलहुँ से बात कहू तऽ एहन बात सुनतै तऽ कानैत कानैत मरि जेतै कहतै हमरा या बाप रे दियर के बीच में ई कानैत कानैत दरार दै मरि छै जेतै। दरार दै छै जो हीरा मोती ऐसे गिर नहि बजेबै आब आइ बीच कहि बीच देलियै ने करा हमरा आइ कहि देलियै ने यहाँ नहि बजेबै आब छोड़ि दियौ जाहिसँ यहाँके मन संतुष्टि हेतै ने हम खुश देख रहब देलियै बजू तऽ हम छोड़ि कऽ चलि जेबो यहाँके खुशीमे हमरो खुशी छै हम भौजीके कहि देबै भौजी आइ दिनसँ हमरा सब देख देलियै ने बजबै तऽ तब तोरा देखा दै छियै हम की होइ छै से बाप रे केना की एहन बात सब अये बौआ आँय? बात नहि भेल गप देखली रे सुन भौजी हे फोन नहि देलकै चलि एलै। साँझ तऽ पड़ल जाइ छै हइये हे आ 4-5 दिन भात नहि खाइ छी बौआ। भौजी हम कहै छी सुनू ने की कहै छी। कुछो छियै तऽ भौजाइ छियै जेठ भौजाइ रह हमरा कह दे my दाखिल छी my जकाँ मानै कथी छै भेलियै? सुनू हमरा दुनू गोड़ा में कोनो एहन बात व्यवस्था छै हमर परिवार के मन कनी दोसर छै जे भौजाइ में कोनो बात व्यवस्था छै ताहि दुआरे भौजी हम यहाँ के पैर कन्या पकड़ै छी समियान बात यऽ my छियै अपने हमर से जे पोसलहुँ हम गोड़ पाललहुँ लागै यऽ। छी हमरा नहि बजाब हम यहाँ के नहि बजेबै भैया छै तकरा बजेबै यहाँ दुनू गोतनी बजाउ भूखल बाबू के बाबू जैसे हमर घर बाप खुश रे, रहत। ये इज्जत ई नीलाम कर देलकै ये ये कहू तऽ कोनो अल्टर गप कहू ना छो अखनी बेटा जो काम करै छी ये कहियो कनिया के नहि, बेटी जो कहियो। राखना छै ई कहू तऽ ई नीक वाला बात भेलै सोचना ये। छै एहन बात लेकिन यहाँ के नहि कहना बाप रे बाप लोग सुनतै ये भैया जे हमरा जो ई लगैया ओ लगैया हमरा बड़ बेटी जकाँ 10 मानै छै, गाम देखबै। पंचायत हमर भए करै छै बाप हमर मरल छै ना, लेकिन चुपचाप एहन रहू, बात यहाँ बजलियै पकड़ के नौटंकी करू। बड़ी नहि टेंशन बजाम भए नहि गेलै। बजाम हम आबै छै ने भैया हम सब कहानी कहै छी नहि बजबू हँ, नहि बजाब। अहाँ अपन कात भए जाउ हमरा सँ नहि बजेबै हम भौजी तऽ जब चाहबे करै छी वएह भए नहि बजेबो तोरा तऽ हमरा घर रहै छै तऽ हम कथी लए बोलो से भरम मे रहतै हमरा घर तऽ उजरिये जायत अहाँके हम नहियो रहबै ने हम अगलो भए जायब ने अहाँसँ ओ तऽ 10टा लोग लए जेबे करियै ने घर तऽ अपने बर्बाद अहाँके भए जायत हम तऽ दुनू गोटा ठीके रहब बड़ लक्ष्मीनिया छियै आया चुपै जाब रहो सुनै छै की कहैया लक्ष्मीनिया नहि छै आ ये एतने एतने टा पोस लिअ जमान कर लिअ बियाह बस कर लिअ तऽ हम बकनार भए गेलियै ओ आइ गेलो तऽ काबिल भए गेलो देश गुना भेष पकड़ा पर जे भौजी आबके लोग सब नहि नीक छै पहिले पहिलुकवा लोग सब बेसी बुझे बा सोचनो ने दियै ई गप जते का रमखेलना के बौ एहन कहतै रमखेलना एहन कहतै से कहियो हम जीवन मे लेनो ने रहियै ले छोड़ दे भौजी छोड़ बाप रे बाप ए, ठीक छै जहाँ यहाँ चाहै छी भैया वहाँ सुनो बाजू। ये बाजार जेबै ना तऽ कनि अनार तनार बनिया हम देहमे साफ नहि लगै छै केकरा हमरा। नहि भौजी, आब हमरा हम कुछ नहि करबै। या तऽ अहाँ टका नहि ने छै, भैया टका दैया ने। दै छै, भैये के कहबै आब ननिया, तऽ हमरा आब जहाँ कहतै वएह करबै। एहिठाम देखी बैठल रहब। हँ, आइया ई कोन बात भेलै? सब ना तो करना छै, हम के लागली मार तो नीक लगत हमरा या। नहि, छोड़ि दह, ई बात सब नहि बजा। आब की करबै, हमरा कपार में लिखल नहि, रहैया। नारियल लाबि दियौ, आ बदला अथी सकबै। अनार लाबि जाउ दियौ भौजी, सस्ते। जाउ, लाबि जाउ। हम जाइ छी, गोर बुझल लगै। भैया या तऽ मगर भैया छी। के गोर गाड़ी लाबि लाबि दियौ, कऽ लाबि दियौ अनार नारियल। अच्छा, हम जाउ, जाइ छी। जाउ, यहाँ के गोर लगै छी हम, जाउ। लिअ ने, भेलै ने नीक? समय आइ दिन से जखनी हमरा दुनू प्राणी के देखै छै बजे तखनी धबा से कबाब में हड्डी छोड़ि दियौ ने, कहै प्रवेश छी, आब हो जाइ छै। ओकर बाते कल नहि दै अहाँ छै ओकरा बाजू। असगरे कि नहि दै छै? नहि, ओकर बात यहाँ सब बाजू, कुटनी नहि चाल हम बुझै छौ बाजू। तोहर से, बुझली ना? नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।